कि मछली मारबै हम टिंगनी, कचरी बनेबै हम टिंगनी, कि मछरी मारबै हम टिंगनी, कि कचरी बनेबै हम, मौगी के खिया खिया के ढकरी बनेबै। हम बनि गेलहुँ लकड़ी लकड़ी, कि मारबै मछरी हम टिंगनी, कि कचरी बनेबै हम टिंगनी, मौगी के खुआ खुआ कऽ ढकरी बनेबै। एकोटा माछ नहि फँसि रहलो रे। उठा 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 उठा, देखिए फँसलै कि नहि फँसलै। ला देखिए ओरी बहिनी, एकोटा झिंगो तक नहि एलै। देखी रो। हाँ, देखो तऽ। भाई, एक तऽ पानि भऽ रहल है तऽ भीज रहल छी, आ ऊपर से डबरा में हम कहलहुँ जाल लगबै छी, फँसत एकोटा माछ, आ से देखक एकोटा माछो नहि फँसलै। आ ओ तऽ घर पर कहि के आयल छियै अपना मौगी के से गे मसाला पीस के राखी आ माछ लऽ के अबो, जलकर आइ बनबे करतै। आ जलकर जोकर बनलै रे भतीजा, एकोटा भेलै? कहाँ भेल काका? पूरा पूरा चर चाचर से बौआ गेलहुँ, कतहु नहि भेलहुँ। चल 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 चल, उठा जा उठा। आब केना हेतै नहि हेतै से नहि जानि। आँय आइ सोचलहुँ बरसात है कन, बरसातमे जाइ छी आइ माछ कतहु मारब, दू चारि गो फड़ी हैत, बस आरामसँ दुनू प्राणी बैस कऽ बरसातमे खैतो तैर के, आ से नहि भेल। मछरी के तरी तरी झोर में डूबेबै, राजा संगे खेबै ना। अरे मछरी के तरी तरी झोर में डूबेबै, राजा संगे खेबै ना, सैया संगे खेबै ना। अपना राजा जी के संगे जिंदगी बीतेबै ना, हो अपना सैया जी के संगे जिंदगी बीतेबै ना। सासु ननदिया ससुर भैंसुर के नहीं ताना सहबै ना। अरे सासु ननदिया और ससुर भैंसुर के नहीं ताना सुनबै ना, नहीं ताना सुनबै ना। तू अपना राजा जी के संगे जिंदगी बीतेबै ना, अपना सैया जी के संगे जिंदगी बीतेबै ना। के दया के दया, हम तो राजा जी के जरे अलगे रहबै अपन स्या के लऽ कऽ। हमर साउस ननद के भैंसुर के ससुर के बात हम सहबै? कहियो नहि, कहियो नहि सहबै। आ जखने बारिश के मौसम जे अबै है तऽ हमर राजा जी जाल लऽ कऽ तुरन्ते निकलि जाइ है, तुरन्ते निकलि जाइ है। जहिया से बारिश के मौसम अबै तहिया, आ जब तक रहै 3 महीना बारिश के मौसम, तऽ हमरा घरमे माछे माछ, माछ पठिया तऽ बड़का तऽ छोटका सबटा बनैत रहै सब दिन, कियाकि चटकार जी हा साग सब्जी खेबै तऽ कनिको नीक नहि लगैत रहै है। ताहि दुआरे हम माछे माछ पर बेसी ध्यान देने रहै छी। हमर सैयो जी तेहने सखिनदार छथुन, तेहने सखिनदार, जा कनिको बारिश होके पटाक सिना जाल लऽ कऽ निकलि जाइ है पटाक सिना। आ दोसर मौगी सबके देखैत रहै छियै घरमे खाली साग भात दालि ई ऊ फलनामा चिलनामा, लेकिन हमरा बुते नहि होतै ख्याल, उ सब नहि होतै ख्याल। उ बात तऽ हमर राजा जी बुझै छथुन, ताहि दुआरे तऽ माछ मारऽ गेल छथुन आ हम मसाला पीस कऽ तैयार छी रखने। आब भात से हमर भऽ रहल है, मसालो तैयार है, भातो भऽ गेलै। आब खाली बस राजा जी के इंतजार है कि आखिर उ माछ लऽ कऽ कखनी एथिन, फटाक से हम धो धा कऽ तैर दिए, उनटा दिया, झोर में डुबा दिए। लेकिन ओते देर भऽ गेलखिन, अखन तक एलखिन कहाँ? भाई, आइ के दिने खराब भऽ गेलो, दिने खराब भऽ गेलो। तोरा चाची के कहि के आयल छलियौ ये भात आ मसाला पीस के राखब, माछ आनबै, सोझे कुटिया के कुटिया काटे के है आ सोझे छानि दे के है। रुक रुक, छानि दे के है आ ओकरा जलकर बना कऽ आ दुनू प्राणी बैस के खैतू। एकोटा फड़ी नहि भेलो, एकोटा फड़ी दीना दीना बहुत हो। बस बस, चल चल, आब घर चल, आराम से घर पर आब रह। बरसात में झूठो के भीज रहल छी। की ओतऽ रे? ओतऽ हेतै? चल तऽ एक लगा दै के जाल। अरे जाल लगेला से की है कन? एकोटा फड़ी भऽ गेलै तऽ ठीके छै। चल तऽ भऽ गेलै, जलकर भइए जेतै। एकोटा फड़ी नहि तोरा दैए देबो, झोरो कम से कम तोरा दऽ देबो। लगा, पकड़ तऽ। तो जाल बिछाऊंगा और तो मछली फंसाऊंगा। ओ मैं तो जाल बिछाऊंगा, अब मैं तो मछली फंसाऊंगा। तू तो मछली राजा आना, कहीं भाग ना जाना। आ आ आ आ आ आ आ, एको गो आबि जो। आ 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 आ, आहा, एको गो फंसि जाइया बेटा, फंसि जाइया। हे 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 हे, आ आ आ आ आ आ आ आ आ, उठा उठा। जो। एनी आ, एनी आ, एनी आ। अरे एनी आ ना, सुखल में ला ला त। जा ला। जो तोरी वाला के नहीं तऽ ई तऽ पूरा गहूम के डाँट चलि एलै रे। हाँ काका, ई तऽ फटा। बुझी दूर बा, आइ हमरा बुझाय कोई ढिठिया देने हो, ताहि के चलते एकोटा माछ नहि होइ हो। आँय? जखन ते बुझलियै गरखोदा हमरा टोकि देलको। के? गरखोदा ई कहलियौ जाल लऽ के आ टोकि देलको। हाँ। तखन ते हम बुझि गेलियौ आइ नहि हेतौ कुछो। बज्जर खसौ माछ में से, बज्जर खसौ। एक भोरे गेलै मनसा माछ मारै लए, से अखन तक कहाँ माछ मारि के एलै। तबे लोक सब खाना पीना बना कऽ खा कऽ एक नेन घीचो लेलकै, घीच लेलकै। अखन तक हम भूखले प्यासले एन्नी ओन्नी छिछिया बौआ रहल छी। जो छी मर्दवा के खोज, देखै छी आखिर की करे है, की करे है कि एते देर कहूँ माछ मारे में लगता है, एते देर माछ मारे में कहता। अखन तक भूखले छी हम। भात बना कऽ मसाला पीस कऽ रखने छियै, कहने छलै कि मसाला पीस कऽ रखे, माछ लऽ कऽ एबो। आ अखन तक माछ लऽ कऽ नहि आयल हन। आँय जा ये। देख कतऽ तावा जकाँ गरम भऽ के जा रहल छै। कतऽ के खोजेला माछ मारलियै? माछ। आँय, ओते देर भऽ गेल परल सौरा। बाप के, बाजबै आ बेसी तू बाजबै बात की कहले? करैया। की कहले? कनि फेर से बाजू तऽ। की कहलियै? की कहलियै? गे मछली फंसबे नहीं खेले, हम अपना भर तऽ अंगुठिया काटलियै। नहीं सौंसे नहीं चार में। हम तऽ कहलियै ओते देर भऽ गेल होतै सौरा बड़का बड़का पकड़ने। हाँ, भागला कि नहि भागला? आइए बात करैया। काने कि एक भोरे अहाँ माछ मारे गेलै, अखन तक माछ नहि मारने छियै? गे भेबे नहि केले गे, देख नहि छै पूरा समूचा भीज गेलहुँ। आँय, पूछी तू, अरे भतीजा भेलै रे? नहि काका, नहि भेलै। कनि कहि दी। अहूँ तऽ एक नंबर के छी, अहूँ तऽ एक नंबर के छी। आइए तब कथी हम खेबै, कथी खेबै? आँय कहियौ तऽ, मसाला पीस कऽ हम कखन से बैठल छली, कहै छी आब अयतै तब अयतै, आशा बटिया जोहि रहल छी, लेकिन अहाँके आबे के नामे नहि। हे भगवान, बुझलै अब? कोई बात बुझलै नहीं, कि आइ चल के दिन ना, की भऽ भूखले गेलै? रहब हम, रहब भूखले आइ के दिन के दैया के अरे दैया। भूखल किया लाबै, चल ना व्यवस्था करबै घर पर, चल ना। बारिश के मौसम में सब कोई खाना पीना बना बना के चसगर मसगर खा के सुतल है। मारो आब मारो। अहूँ ना एक नंबर के काप लागैया हमरा, बहुत देखाइ हो रे, हमरा बहुत देखाइ हो तोरा लाइन मार। अच्छा लागे की चीज लागे? बुझ। मारो थोपी सोजे छड़ा छड़ा भरेबो। जो आप घर जो तुम, हम जाइ छी अरे घर। की? की? ना पैसा। पैसा मिल जेतो, मिल जेतो साँझ में। एक बेर और जाल तोरा पकड़े पड़तो, बुझला कि धऽ नहीं? लेबै, धऽ लेबै। हाँ तो तू साँझ में लऽ लिया हमरा। जाओ ना बुआ, माछ जो। भेलै नहीं, पैसा पहले मांगे छी। जाओ देखै ना। नहीं छै तोरे साथे बौआ लगलू पूरा। चल। जाओ, चल गे। जाओ, चल। जाओ। चल व्यवस्था करबै, हाँ, चल। ये तो कथी खेबै, कथी व्यवस्था करबै यहाँ? बाहो बा, हम कहली गई हर मौसम है के मछली भात कर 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 खाब, आराम से टांग पटांग चढ़ा के दुनू प्राणी सुतब से अहाँ। अपना भर तऽ पूरा प्रयास के लिए, पूरा प्रयास के लिए, कपार। लेकिन एकोटा झिंगो तक नहीं फंसलो। देखे नहीं छी तोर से पूरा भीजल हो का। आँय, बुझा गेल। तोरा एको रत्ती माया नहीं लागे हौ? बुझा गेल हमरा कि आइ हमरा भूखले रहऽ पड़त, बुझा गेल। भूखल किया रहबै? चल चल, देखबै कोनो कोनो ने कोनो जोगाड़ हेबे करतै। दीदी, हमर दीदा कतऽ तैर गेलै नहि जाने। ततनी ते हम बैठल थी दतही तऽ टिपिल टिपिल बाल धोए। चल चल चल। दैया के दैया। तू ही बोले। ये my के my भाई। दीदी, दीदा। बाबू के कखनी अली राय? हाँ, दोला। अरे तोरी बहिनी। अच्छा। ई नीके सवा कखन आबि गेलै अलबट? हा। अरे मोटा किया छै कपार पर तू बैठ के रखने? हम तऽ दीदी ततनी देने छियै। कखनी सा? कखनी से नहि छियै तऽ घर नहि छलै हमर। ई बारिश में बैठल छै। हँ तऽ। अरे चौकी छलै जो तऽ आँय, ओहि नीचा मे मोटा राखि दै। नहि, हम कहलियै ती आ दे अंदर देबै ने तऽ हमरा डोल पकड़ के कोई धीत दे तऽ तेला में डोल लऽ दैया तऽ। हमरा घर में परेत के वासना है सब ना। बाकल के बाकल परेत के रहि गेलै। वासना है, ताहि दुआरे अहाँके प्यार घीच देत। अरे बौआ। तू कखनी एलही? दीदी ततनी दे। अरे तखनी से कखनी? ततनी। तखनी तखनी कर छै ए टाइम नहीं है कखन एलियै नहीं आ एलियै। दीदी ततनी देले ना। हाँ। ततनी हमहूँ चलि एलियै। तो से कही ना कि अन्ना दीदी कहत तखन ना। ते तू गेली तखन ते हम चलि एलियै। अले के आ मोटा में की है? चल त की सब हम मोटा में? ला। हाँ हाँ हाँ। दे दीदी। आना तो ऊपर आना, चल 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 चल, ए, मोटा में की आनलियै? पकड़ू ना यार। दीदा मोटा में हाँ। मैं न हाँ। आम देलतो। हाँ। हाँ। देलकै? आम लेलकै हमर भाई, आम लेलकै। देखियौ अहाँ ही आहरण भऽ गेल छलियै से कथी खेबै कथी खेबै आँय? अरे माछ नहि भेलै तऽ की भऽ गेलै, आम तऽ कम से कम अहाँके भाय अनलक। से तऽ आब सही तऽ आमे कहलियै। चूड़ा आराम से खेबै। चूड़ा है घर में? ये चूड़ा कहाँ है घर में? बाय कुछ नहीं रहैया अहाँके घर में। जाउ दोकान। आम कहाँ रे भाई? निकाल तऽ। देखा। दीदा हो दीदी दे आ तो दे और मालूम हो। कथी? यार रे। ना ना सुतनी ठीक के देलकै, कहलकै दीदी के बउआ होते तो एहिमे सुतेतै। देखी कते तक मोबाइल सोचे है। हट। अखन मूसा की मूसा के बच्चो नहि भेलै। आ चुप नहीं आ अहाँ। बात करै छी यहाँ अहाँ। बाप ये नहीं होय है, ये नहीं होय है कि सीसी के रखे कि नाइत नातिन हो तो ये काम जात गुदरी चाची बुझला ये। यै कथी है? खाइ देखिए आम। आम कहाँ रे बुआ रे? पहिले आम हैया देख। हैया दिखावती दिखावती, देती ना देती ना तेते है दे दीदी है देती ना, सुंदर सुंदर आम लते लिया देती देती। राजे राजे। भाई। अहाँ राखू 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 अहाँ, एना करू। हाँ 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 आ कथी? जाओ दोकान, दोकान जाओ आ दोकान से 1 किलो चूड़ा लऽ आउ आ चूड़ा आम गाड़ि के आराम से खेबै भरि। हाँ सही कहै छियै। आ तऽ भरि पेट खेबै, आराम से टांग चियार के पड़ल रहबै। चल। पैसा दो ना। नहीं ना हमरा पास पैसा है, जाइ छी। वाह सबटा कमा कमा के दै छै तैयो पैसा। हाँ हाँ सबटा। हाँ रे बौआ। एगो बिस्कुट लऽ ली है। अच्छा, अच्छा। पाले दी। ल लेबै 3 रुपया वाला पार्ले जी। जाइ बच्चे छी। छ बच्चे छ, ऊपर बैठा ऊपर बैठा। आहा कहलहुँ की हाँ। अहाँ एतऽ रहू बैसल, कनि हम मैदान तरफ से आबै छी, कियाकि चूड़ा आम खेबै तब ने पेट खाली रहतै तब ने खेबै यौ। आ चूड़ा आम खाइ ले लिए तऽ पेट खाली चाही, ताहि दुआरे पेट खाली केने आबै छी। भरि ताव खाइके है हमरा चूड़ा आम, बढ़िआँ रहत। आँय? आहो अथी मछली पललो। माछे मारै लए गेल छलियै ने, एकोटा नहि भेलै, एकोटा नहि भेलै। बात नहि करू, देखै छियै जाल ओने जाइ राखल। हम आबै छी झाड़ा फिर के, अहाँके अङ्गनेमे रहब बैसल। आटा दीदा अंगने में तिया। हाँ। अंगने में तिया डाल। हम जाइ छी। हाँ। कतौ बौआएब नहि। नहि। अच्छा घर देखैत रहब, कुत्ता बिलाइ नहि आबै। आहा देखैत रहबै। देती तऽ हम कहलियै कि दीदी दाम दै दियै मछली देबै दिन ना पोतिया मछली एतऽ तऽ पलबे नहि केलकै दीदा से। आब सोचतै हमरा यहाँ तऽ मछली मिलबे नहि तोले है भूत नहि दाल चलू तखनी गेलै दीदी बिस्कुटो लऽ के नहि एतै अखनी तक। आउ हम खा लेतियै आ टूटि लेबै। थलियामे खा लेतियै। तखनी तऽ दीदी एतै ने तऽ उठि लेबै, ठाँय ठाँय खा लेतियै। नहीं सुन्दर ले तोलिते ये ये ये। ई बापली बोल मी दे आम दे मे दे मे दे दे तुंदर दे मे दे मे। कहै दाइ माछ भात तऽ भोग नहिए भेल। आब जाइ छी आम चूड़ा दुनू प्राणी खा लेबै मन भरि कऽ, तब सुति रहबै, हम सुति रहबै। गे माय गे माय, ई सबटा आम के अंगना में छीटल है। गे दैया गे दैया, मनसुखा रे मनसुखा, बुझ कहाँ गेलहुँ ये? बाप रे या गए। की भेल यै? बाप रे बाप बाप की भेल? उठ उठ आह! ये गो आँठी के एतऽ फेकने छल आय? ओतै की? बुझा। देखियौ ने ओतऽ। अरे तोरी बहिनी, ई के आम खा के एना के नहीं गे? आँय? अहाँ छली कतऽ गेल? गे, हम तऽ गेल चलू पेट खाली करे ले। अहाँ चल गेली पेट खाली करला, हम चल गेली चूड़ा लेला, तंगना में बचलै के? कोई नहीं आइया, तोहर भाय बैस। हाँ, तऽ वएह आम खेना होतै। मारबाय, ई केहन मनुख हो गे, केहन मनुख हो? आय, जब एकरा आमे खाय के छलै तऽ ई अपना घर पर खैतै। आ एतऽ लऽ के आयल आ सब गोरा के जी ललचा देलकै, अपने खा गेलै। आ कते शौक से हम चूड़ा लऽ के लेके जाइ छी, आम चूड़ा दुनू प्राणी खायब आ चैन से सुतब आ से। हे भगवान, सही में कहै है, एक बेर जे खाना गरगट भऽ जेतौ तऽ गरगटे गरगट रहतौ। भए आँय, एक बेर सोचलहुँ, कहलहुँ कि माछ मारे जाइ छी, माछ आ भात खायब भरि तऽ, आ सेहो माछ भात नसीब नहि भेल। आ कपार तकर खायब। बाद तोरा नैहरा से याम कपार एलौ। खायब। तोरा नैहरा से याम एलौ, कहलियै आमो चूड़ा खा के कम से कम पेट भरब, आ ओहो आम चूड़ा भोग नहि भेल। ये तऽ आब कथी खेबै? आ बाप के अल्हुआ खा के सुति रह, सुति रह। तोर मुड़ी खा लेबो, कच्चे चीज बजबो, पूरा तऽ हम कच्चा खोटि के खा लेबो हम। कहीं कहीं तऽ ये एना कथी लए हमरा पर गरमा गेला तू? आँय, कथी लए गरमा गेला? गरमा तऽ की करू? माछ मारऽ जाइ छी के मौगी मसाला पीस के रखे, देखियौ हमर मसाला पीसल पीसल केहन भऽ गेलै राखल राखल। भात तऽ हमर की कयल है आ से तरकारी बेच हम भुखले छी अखन तक, आ सब कोई खा पी के, खा पी के अपना अपना घर में कहते टैंक पर टैंक चढ़ा के दुनू प्राणी सुतल, आ हम अखन तक ओहने भुखले प्यासले टेटा रहल छी। सबटा अहाँ के कारण, सबटा अहाँ के कारण। लेकिन मर्दवा कहि दै छियौ, जहन हम भुखले प्यासले छियै ना, न तऽ आब कुछो बना के देबो, आ हम दुनू सुतेबै ना तऽ टांग पकड़ घिसिया के फेंक देबो बाहर में। हाँ, बुझा ये ये कम से कम फुटा देबो कोरी तो आइए कनी घर में। ये एक लोटा पानी पी के सुति रहू, पेट भरल रहा। नून पानी गिलास में घोर लेबो, वएह पिया के मारि देबो। बाप रे, केकरा कहियै के पतिएतै, आ जकरा कहबै सएह लतिएतै।